रोल कैमरा एक्शन। छुमे त बदन की देखा ना कटन की चादर बिछा दी हनी त ना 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 बलम जी मन पिघला दी हनी पलंग पर झुलवा झुला दी हनी। बाप रे बाप, गर्दा यहाँ मचा दिलिए का। अरे ई वीडियो तो बुझो जे फेसबुक पर तेहन वायरल होता है कि खाली लाइक के लाइक भेटते। उ सब बात छोड़ू, अब अहाँ के गाना गाओ चलू। आय? हाँ। हम गबिए? हाँ। चलिए चलिए, रोलिंग कीजिए, रोलिंग कैमरा एक्शन। अरे बहे पूरा बैया रे नदी पवनवा करे रे सोर, आ सैया के तोरा लकार देहिया, आ राजा के तोरा लकार देहिया, दरदिया उठे पोरे पोर, सैया के तोरा लकार देहिया, दरदिया उठे पोरे पोर, सैया के तोरा लकार देहिया। ए ई त और तहलका मचा देते। अहाँ से कुछ होए वाला नहीं है। नहीं नहीं, ई वीडियो के जे है इंस्टाग्राम पर डाले के। इंस्टाग्राम पे फेसबुक पे डालब हम। बुझियो, फेसबुक पर डालियो, इंस्टाग्राम पर डालियो, अहाँ के जहाँ जहाँ मन होते तहाँ तहाँ डालू। अच्छा ठीक छै, ठीक छै। यहाँ पर वीडियो बना बना के डालबै रील वीडियो। हाँ। आ दुनू प्राणी कमाएब। बुझियो, जखने हम साड़ी पहन के वीडियो बनाबै छै त एको टका लाइक नहीं मिलै छै, अखनी देखो केतना व्यूज भऽ गइया। तें दुआरे ना। हाँ। साड़ी पहिर के जे यहाँ बनबै छलियै सुनू, सुनू, तऽ सुनू। 18 गो व्यूज छलै का। हम बात सुनू ना, एकटा रील्स और बनाएब चलू। एकटा आरो? हाँ, चल। चलो हमर गाना। चल आओ, आइ के आइ के आइ के स्टार्ट करू तऽ कैमरा यौ। इधर आओ ना, एक्शन करबै तकर बाद ना। हाँ हाँ स्टार्ट करू। रोलिंग कैमरा एक्शन। जान मारे तो हर साट उजर कारे, उजर कारे, सबर कारे, सबर कारे, हाय दिल हमके दे दे पतर कारे, दिल हमके दे दे पतर कारे। बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप, ये ई वीडियो तो आरो बवाल मचा देतै का। बवाल केना नहीं मचतै आँय? ई देखा भौजी के साड़ी खोलबा के आ तब हाफ पैंट पहिरा के आ छोटका छोटका ड्रेस पहना के रील बना रहल है। भैया के कोती लाज शर्म होबे नहीं करे, केहन पतित भऽ गेलै से नहि जाने। गाँव घर के लोक सब देखतै तऽ की कहतै? जाइ छियै हम बाबू के कहै लए, जाइ छियै बाबू के हम कहै लए, जाइ छियै बाबू के कहै। डार्लिंग, ऐसा करते हैं, अभी जो है लोकेशन खत्म करके चलते हैं गाछी के ओर। चलो ना, है ना? गाछी के तरफ जाए। और गाछी में बनाएंगे रील। बड़ गर्मी लगे छे। चलिए चलिए, ऐसा धूप लग गया है बहुते। चल। आओ, नहीं तो फिट आ जाएगा आपको। के बही के दनिया जोगनिया सब भैंस के कऽ देलक हन, आ नहि तऽ बही के फूलल छै छिमी सब। एकरा तऽ बही के जहिया नाम भऽ जेतौ पते आ तकरा तबा हम छोड़बै नहि। बाप रे बाप, आ नहि तऽ बही के केहन नीक छलै से अथी कऽ देलक, लगबो नहि करै छै ओकरा। तऽ डाइन सबके कऽ के की फायदा मिलै छै से नहि के को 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 को। बाबू हो, हो बाबू, की बाबू भेलौ हो। रे? की भेलौ, की बाबू, भेलौ? बाबू। की बात छै जे हाकमै छै एते? की बात छै? हाँ। गांव में तो ऑर्केस्ट्रा खुल गेल है, ऑर्केस्ट्रा जब देखे ला ऑर्केस्ट्रा। बाप काल हुआ बाजे छै ऑर्केस्ट्रा अथी सब बैठ। हाँ, ऑर्केस्ट्रा खुल गेले हन। तोहर बेटा पुतोह मिल के ना हाँ। ऑर्केस्ट्रा खोल देलकै हन। टिकट सिस्टम 500 रुपया टिकट। इतने गो गो पैंट पहनने है, इतने गो गो शर्ट पहनने है आ खूब हिला रहल है, खूब। सरवा नहीं तो तोरे पाई के तब सबसे देखा, पहिले। देखा, देखा। सरवा नहीं तो बाजे जबे के पिए नहीं छै और भाई के नाम घिनबै छै रे। ओ, हमरा किछु नहि। हम नाम घिनबै छियै? तऽ के हमरा तोर छोड़तै? बड़का बेटा नाम घिनबैया, तोर बड़की पुतोह उ जे आ छोट कपड़ा पहन के जनेर वाला खेत नहीं है मूंग वाला, हाँ। ओहि में मोबाइल एकटा लऽ लेन है आ लऽ के खूब दुनू श्याम नचै है, खूब उजरका रे करिकवा रे पतरका रे कहि रहल है। चल तऽ देखिए। चल ने देखा दै छियै। चल तऽ। ना कान मिल कटा। जेतै तऽ अपना तऽ पाती पाती भाई के फोड़ पाती देबै। पाती के इज्जत प्रतिष्ठा सब छोड़बै मिट्टी ना। में मिला देलको। चलो देखा दै छियै। जे नहि करैया से करत। कैमरा एक्शन। गोला बजाई सन हाँ। हिलल बारू तू भवरा से पूरा, पूरा। मिलल बारू करत दिल के कतल बारू ते कारण ना थे के फल बारू लोली ओठ के ललचाए करत दिलवानी। हीरोइन हो हीरोइन तने न पियलू, कहा तन जिया नशा में जियलू, हीरोइन हो। एह, बाप रे बाप, ई बुझाउ त जे रील जे है धमाल मचा देतै। तू छुट्टे पुछै के के हमरा बोल के सरवा। ए देखाबै छै ना, आँखि से देखबो तब ना। देखबै। तोरे पाती पाती जाय रे। देखबै छै रुक। और ना पूछ करे छै रे कि ना बार बेचबे कर छै कहाँ छै? तोरी बे कहाँ छै? देखा दे कहाँ छै, कहाँ कतऽ चलि गेलै हो? झूठ बाजै छी से। है एते पर दुनू से आबौ नाचै तऽ छलै कहाँ एगो छै कपड़ा एतऽ? पहिन के। तऽ कहाँ छौ तो? अरे तोरी बे कतऽ भागि गेलै? खाली झूठे के अथी करैया अपन। ओ झूठ रे बाजै छै बाबू, प्रचार तोहर करै। क्रिया कहै छै अपना बस, आँखि बस, से हमरा क्रिया खाइ फेर छै रे। देखी, फेर देखी। तू अपन क्या छोड़, तू अपन की? हम अपन क्रिया किया खाइ, हम देखलियै तऽ। तऽ हमर के रखिया? ई कत्ता चलि गेलै दुनू से नहि जानि कत्ता चलि गेलै। अच्छा ठीक है, चल आगे चल, एता नहि है तऽ जरूर एनहिये कतौ गाछ है, गाछी वृक्षी में होतै, चल देखै छी। झूठे के हमरा रौद में तबाह के रहल। तबाह ने केहन छियै, तू अपना आँखि से देखबा तब ने तोरा पता चलता। हाँ दो घूट, ओ दो घूट मुझे भी पिला दे शराबी, देख फिर होता है क्या इस खेल का, इस मेल का। अरे तोरी के सही में तू कहली रो। की कहलिया? तू हमरा मारे छल, देखा अभी ऑर्केस्ट्रा नाच भऽ रहल है जे। कोई देखा। कैद बस रे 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 यार केस्टा खोलले छी हाय। बाबू आइया एकरा देखा ना। अरे तोरी के एकरा देखो। ई त के नाम घिना तलक कहाँ पे ले चले साड़ी, आ साड़ी छोड़ के बेटा ई पेट बनी के। हाँ, बाबू। देखो। झगड़ा होय चुप भाई। अहाँ फेसबुक पर आ इंस्टाग्राम पर रुपैया झरझराय है बहुते। हाँ झरझराय छै। ताहि दुआरे अपना बहू के लऽ कऽ हम रील बना रहलियन रील। अपना घर में कहिया होतै? कपड़ा इतने छोट के लापने छै, इहो खोल देता तऽ और वायरल हो जेता, हैं? और वायरल हो जेता। ताहि दुआरे दुनू पानी सियलियन स्पेशल आइयो, डिजाइन। सुनू ना। आइ रील बनाबै ला। वो बस ऐसे खोल के हटा दो, अंदर में हॉट पैंट पहनले छियै हम। देखा देखा बाप रे बाप, मोन तो है मरि पाइ के चक्कर में देखियौ कते लोग आधार भऽ गेलै कि इज्जत नीलाम करे पर तैयार भऽ गेलै, आँय? अपन इज्जत देखावे ला तैयार भऽ गेलै रील बनावे के चक्कर में। बाप रे बा, घोर कलयुग, घोर कलयुग चलेलै। पहिले खिना फेसबुक पर जे है कनके सब्सक्राइबर छलका 18 गो। हाँ। अब जे 1800 भऽ गेलै। केना ने होतै? हाँ। ई जे छोट छोट कपड़ा पहिनते पूरा टंगरी देखेतै। या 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 या, तऽ किया सही ने? बात कहै छी, सही बात कहै छी। जमाना तेहन है, ई पूरा कलयुग के जमाना है। नीक बाबू साड़ी पहिर कऽ हमर बहू बनबै छलै ने रील, तऽ 18 गो सब्सक्राइबर छलै, आ जहिया से हॉट पैंट पहिर कऽ घघरी पहिर कऽ जे बनबे लगलै तहिया से 1800 भऽ गेलै। वोट बिना चोला लेने देतौ रे। आब जे वीडियो वायरल होतै फेसबुक पर इंस्टाग्राम पर आ रुपया तते नहि कमेबा कि अपन झोपड़ी वाला मकान कोठा भऽ हमरा जेतै। नहि चाहिए है, उ सब बाबू नहि चाहिए। एना करा, दूटा नटुआ तैयार हइये है, ओहिमे एकटा जोकर के कमी छलै सेहो तू पूरा कऽ दे। सरवा नहि कर दे। कऽ दह पूरा। सीधे में के पाती पाती दागि देबौ। हाँ, पैक दे हमरे। तऽ पैक दे देबौ रे। तीनू रहबा दा बेटा सरवा। बाबू के तना कोरे छै बढ़िया से दुनू। चलता। कोरे छै उ दुनू। ओहि कालमे के हम बदनाम होइ छी। हाय। बदनाम बदनाम कऽ देलकै। गाँव घर में नहि चलऽ दैया एक रत्ती। जे गाँव घर के नियम छै से किया नहि करै छोड़ी सरवा? हम सब पैसा बना के दिमाग लगलिए है ना। साइड में मन तऽ हम के ठठा तू हाथ। हम की करलियै बाबूजी? बाबू की करब? बेजा बात मार भऽ जेतै। बेटा। बेजा बात भऽ दे जेतै। अपन गमछा दऽ, दे अपन गमछा। ना, हम नहि पहिनब। गमछा कथी ले? अरे ओकरा ढकेला कह ढकेला यार। नहि दे। बुझियौ। पानी टांगे। कहाँ दू चार दस जनता मुंह तकैया, मुंह तकैया। बाबू जाए जाए जाए। करबै छी, करबै छी, करबै छी। बाप रे बाप, एको अति लाज शरम नहीं होई है, हाँ? जाइ छी, अपन जाइ जे छी। लोक समाज के जे रीति रिवाज है, अपन मिथिलांचल के जे रीति रिवाज है, लोग साड़ी में एकदम ढकल रहे, बदन के ढकने रहे, से ना पहनते कि छोट छोट कपड़ा पहन के रील बनते, हैं? मन से आँखि में बचे। जाइ छै बाबू, साड़ी पहिरबा दै छियै की? चलो जोगा। बुझियौ। गाँव घर में जे या से नियम नहि करत मिथिला के जे या। देखल हम कहै छलियै तऽ तू हमरे मारै छलह, हैं? सहिए में तोरा पर विश्वास भऽ गेल, आब तऽ ना भाई करऽ लगली। तऽ आब बुझल हन ने? देख लेलियै दर्शक बंधु, केहन केहन लोक होइ है दुनिया में। आइ काल्हि में तेहन फैशन चलि गेलै हन कि छोटका छोटका कपड़ा पहन के रील्स बनायत कि वायरल हो। अयो एहन नहि करैके चाही। अगर नीक रील बनेबै ने तऽ साड़ियो पहनने रहबै, पूरा बदनो ढकल रहतै ने तऽ वायरल होबे करतै। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी कि जे गलती हमर भाय भौजाइ केलकै ओ गलती सब अहाँ कखनो नहि करब।